छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। एकटा तऽ बरसाइतके कथा दऽ देलहुँ ब्राह्मणवला, आब सतवान आओर सावित्रीके कथा सेहो देब। बरसाइतमे दूटा कथा होइए, पहिले ब्राह्मणवला होइए, तखन सतवान आओर सावित्रीके दुनूके कथा होइए बरसाइतमे। बरसाइतके नियम सबटा धैये देने छलहुँ हँ। पूजा पाठ करब तऽ नियमसँ जरूर करब, बैसब बोहनीके तरमे जरूर लऽ कऽ बैसब, माथमे एकटा बड़के पात लगा लेब आ एकटा बड़ बोहनीके तरमे सेहो धारि लेब बड़के पातके। तऽ सतवान के रहथिन, सावित्री के रहथिन आ कथिला ई व्रत केलखिन से सुनू। शैल देशके एकटा राजा रहथिन, हुनकर नाम रहनि धूम्रसेन। धूम्रसेन जे रहथिन से दुनू प्राणीसँ आन्हर रहथिन, शैल देशके रहथिन। हुनकर एकटा पुत्र भेलनि सतवान। सतवान छोटे रहथिन तऽ धूम्रसेन दुनू व्यक्ति आन्हर रहथिन। तऽ कहलखिन हुनकर कक्का जे देखू तऽ ई आन्हर भऽ कऽ राज चलायत। हुनका मारि कऽ पीट देलखिन आ हुनका जंगलमे भगा देलखिन आ सबटा राज पर कब्जा कऽ लेलखिन। सब राजपाट हुनकर जे रहनि से लऽ लेलकनि। सतवान जे बच्चे रहथिन, सतवान रहथिन बच्चे, आब तऽ राजा रानी रहथिन दुनू गोटा, कहाँ जाउ की करू। जाइत जाइत एकटा जंगलमे गेलखिन, कश्मीरके नजदीक एकटा जंगल रहै, ओहि जंगलमे गेलखिन। बड़के गाछ रहै, ओहि बड़के गाछ लग एकटा कुटिया बना कऽ तीनू प्राणी रहऽ लगलखिन, सतवान सेहो रहऽ लगलखिन। एम्हर अशुमति नामके एकटा राजा रहथिन दक्षिण कश्मीरमे। दक्षिण कश्मीरमे रहथिन अशुमति नामके एकटा राजा। हुनकर बेटी रहनि सावित्री। सावित्री सती रहथिन, ओ माताके बहुत बड़का भक्त रहथिन, पार्वती माताके सती रहथिन। ओ अपना सतुत्वसँ किछु कऽ लेथिन, किछु करथिन, ओ सती रहथिन, हुनकर तऽ सत्य रहनि। अशुमतिके बेटी ओ रहथिन। अहिना किछु दिन बितलनि, सतवान बड़का भऽ गेलखिन, लकड़ी काटि काटि कऽ अनथिन आ जंगलमे बेच कऽ पैसा जे होइन से अपन तीनू प्राणी गुजारा करथिन। कतेक दिन बितलै, बहुत दिन बीत गेलै। सतवान युवक भऽ गेलखिन, 16 सालके भऽ गेलखिन। देखऽमे बड्ड सुन्दर रहथिन, जेहने सतवान नाम रहनि तेहने बहुत सुन्दर रहथिन। सावित्री उम्हर रहथिन, सेहो नमहर भऽ गेलखिन, ओहो अपन बियाहक योग्य भऽ गेलखिन, ओहो बहुत सुन्दर रहथिन आ सती रहथिन सावित्री, ओहो बहुत योग्य रहथिन। ओ सपनामे सब दिन सतवानके देखथिन, जे एकटा लकड़ी काटि रहल छी ओकरा हम देख रहल छी, वही हमर पति बनत। हुनकर सब दिन सपनामे ई बात देखथिन। तऽ अपना पिताके कहथिन कि अशुमतिके कि जे हम ई सब दिन सपना कथिला देखैत रहै छी, एकटा लकड़हारासँ हमरा विवाह भेल, उहे हमर जीवन संगनी बनल, कथिला सपनामे देखै छी, तो राजाके बेटी छा, कथिला एहन सपना सब देखै छा, ओहिना सपना कोनो बात नहि छै। कहलखिन ठीक छै। एक दिन सावित्री कहलखिन कि जे हम वनमे जायब, वन विहार करऽ लेल, वन घूमऽ लेल, से बाबूजी से हम जायब वन घूमऽ लेल। कहलखिन राजाके बेटी रहथिन, कहलखिन ठीक छै। हुनकर अंगरक्षण सब जे रहनि रथ तैयार कऽ देलखिन, अंगरक्षक सब जे रहथिन तिनका तैयार कऽ देलखिन। कहलखिन जा घुमब, वनगमन करऽ। गेलखिन वनगमन करऽ ला, ओहिठमन गेलखिन जहाँ बड़के गाछ लग एकटा झोपड़ी बनल छै। आ सतवान एतेक सुन्दर छथिन जे केओ देखथिन तऽ कहथिन कि राज रजबारके बेटा छथिन ओ। आ ओ लकड़ी काटि कऽ आ बेचऽ जाइ छथिन, जंगलमे सँ लकड़ी कटै छथिन आ गाँवमे बेच कऽ लबै छथिन, जे पाइ होइ छनि ताहिसँ तीनू प्राणी गुजारा करै छथिन। माय बाप आन्हर छनि, हुनका देखै छथिन, गुजारा करै छथिन। सावित्रीके नजर पड़ि गेलनि सतवान पर, लकड़ी कटैत रहथिन। सतवानके देखलखिन, कहलखिन बाप रे कतेक सुन्दर छै, तऽ राजकुमार लगै छै, से हम एकरे सपनामे देखै छलियै ने, हिनके सपना देखै छलियै ने, जे वएह बुझाइ ओ छथिन। हुनका मोनमे भेलनि। फेर ओहि दिन देख कऽ चलि गेलखिन। दोसर दिन फेर एलखिन, फेर पापाके बापके कहलखिन, फेर भेजलखिन। फेर ओहिठमन एलखिन तऽ देखलखिन सतवानके लकड़ी कटैत आ लकड़ी चुनि चुनि कऽ गाँठ बनबैत आ ओ गाँठ माथपर लऽ जाकऽ गाँवमे जाकऽ बेचैत। पाछा पाछा गाम तक गेलखिन, ओ लकड़ी बेच कऽ गाम तक गेलखिन। फेर ओहिठमन से ओ अपन राज्यमे चलि गेलखिन सावित्री। अहिना करैत करैत 3 दिन 4 दिन देखलखिन। हुनका सतवानोके हुनकासँ प्रेम भऽ गेलनि, नजरमे नजर मिललनि, दुनूके प्रेम भऽ गेलै। लेकिन सतवान कहलखिन हम तऽ लकड़हारा छी, तऽ राजाके बेटी छै, तऽ हमरा हिनका कोन मेल, हमरा हिनका कोनो मेल नहि। घर हुनका गेलखिन सावित्री अपना घर, तऽ हुनका विवाहके चर्च चलऽ लगलै। नारद जी चलि एलखिन ओहिठमन, विवाहके चर्च चलऽ लगलनि। कहलखिन कि जे हम विवाह करब तऽ लकड़हारासँ विवाह करब, जे जंगलमे एकटा बड़के गाछ पर गाछ लगमे कुटिया बना कऽ रहै छै, ओकर नाम छै सतवान, हम ओकरेसँ विवाह करब। कहलखिन देखऽ तऽ लकड़हारासँ तो केना विवाह करबा, तो राजाके बेटी छै, ओ लकड़हारा छै, हमरा दुनिया की कहत। कहलखिन दुनियासँ हमरा कोनो लेबऽ देबऽके नहि, हुनकासँ हमरा प्रेम भऽ गेल, आब ओ करै छथि कि नहि करै छथि से हम नहि जानै छी, लेकिन हमरा प्रेम भऽ गेल, हम विवाह करब तऽ हुनकेसँ करब। कहलखिन ओकर कोन कुल छै, कोन गोत्र छै, कोन मान छै, केना अहाँ विवाह करब। कहलखिन नहि, हम करब तऽ हुनकेसँ करब विवाह। कहलखिन ठीक छै, हुनका एक दिन अहाँ राज्यमे बजा कऽ लाउ। हुनका लेलखिन सतवानके बजा कऽ। आब सतवानके मारे करेजा काँपऽ लगलनि जे हमरा मारत कि पीटत कि की करत। सतवानके लेलखिन, सतवान ठाढ़ भऽ गेलखिन, देखलखिन, राजोके मोन पसीज गेलनि, एतेक सुन्दरता हुनका देहमे रहनि जे देख कऽ केओ पसीज जैथिन। कहलखिन इहे छथिन सत, की नाम है अहाँके? तऽ सतवान। बापके नाम की अइ? धूम्रसेन। हम फलना देशके फलना राजा एना एना छलियै, हमरा सब हमर कक्का सब धन सम्पत्ति छीन लेलक, हमरा सबके जंगलमे भेज देलक। कहलखिन ठीक छै, अहाँके इहे इच्छा अइ। तखने नारद जी चलि एलखिन। नारद जी कहलखिन बाप रे बाप, हिनकर तऽ अल्प आयु छनि, अहाँके साथ विवाह हैत 3 दिनके बाद ही मरि जेथिन, अहाँ कोना कऽ विवाह करब? कहलखिन नहि, हम करब तऽ हिनकेसँ विवाह करब, चाहे जेना हमरा जमराजके हाथसँ हिनका छीन कऽ लाबऽ पड़त, चाहे जेना कऽ कऽ लाबऽ पड़त, हम हिनकासँ जरूर विवाह करब, अहाँ चिन्ता नहि करू, हमरा विवाह करा दिअ। हुनका विवाह भेल, खूब धूमधामसँ विवाह भेल। घर दुआर रहबे नहि करै, सावित्रीके लऽ कऽ गेलथि ओहिठमन झोपड़ीमे, ओहि झोपड़ीमे रहऽ लगलखिन, रहऽ लगलखिन। इहे बरसाइतके टाइम अयलै, जेठके महीना, अमावस्याके दिन। सावित्री सती रहथिन। कहलखिन ई जे पूजा करैए से अपना पतिके जमराजके हाथसँ छीन लैए। आ ओही दिन सतवानके जे दिन प्राण निकलतनि ओही दिन बरसाइत रहै। सावित्री अपन मन क्रम वचनसँ पातिल, बोहनी, लाबा, दूध नागके लेल, साइडके नवेद, चनाइके दही, चूड़ा, चाउर, सबटा मूँग औकरी सबटा ओरियान कमे कमे कऽ कऽ ओरियान कऽ कऽ ओहिठमन बड़के गाछके खूब पूजा केलथि, बेनसँ हौकलथि, मन क्रम वचनसँ पूजा केलथि। कहलथि आइ हम सती छी, आइ हम अहाँके बड़के पूजा करै छी, ई सब दिन मृत्यु भुवनमे रहि जायत, जे ई बड़के पूजा करत हुनकर पतिके विनाश कहियो नहि छनि, हुनका सोहागके विनाश कहियो नहि छनि, हुनका पुत्रके विनाश कहियो नहि छनि। ई सतीके लेल ई सावित्री व्रत छै, वट सावित्री व्रत छै। ई व्रत जे स्त्रंगन करथिन हुनकर पतिके विनाश नहि हेतनि, एहिमे जाति बिरादरीके कोनो नहि छनि, सब ई व्रत कऽ सकै छथिन। ओहि दिन सावित्री अपन व्रत केलखिन, सबटा श्रृंगार कऽ कऽ पतिके लऽ कऽ सुतलखिन घरमे। आब जमराज तऽ छटपट छटपट करऽ लगलखिन जे बाप रे, कखन सावित्रीके पतिके हम खींचब प्राण। आब तऽ सावित्री नीचामे धरबे नहि करथिन अपना पतिके, कहथिन हम जखने नीचामे पतिके धरब प्राण खींच लेत। आब एलखिन जमराज सब, अबथिन देख कऽ हुनकर धाहसँ तऽ चलै, जमराज सब ओहिठामसँ लौट कऽ चलि जाथिन, जतेक गण सब अबनि सबटा चलि जाथिन। कहलखिन कि सावित्री तऽ अपना पतिके नीचा रखबे नहि करी, हम कोना कऽ कऽ हुनकर पतिके प्राण खींचियौन। आइ ओ व्रत केलखिन हँ सावित्री, वट सावित्री व्रत केलखिन हँ, हम कोना हुनका पतिके प्राण खींचबनि। कहलखिन कि जे नहि, हुनकर तऽ बाप रे ई तऽ विलोचना भऽ जायत संसारके, हुनका पतिके आयु आइ कहुना कऽ कऽ खींचीके छनि, चाहे जेना कऽ कऽ खींचियौन, ई तऽ विधिके विधानमे खलन पड़ि जायत, ई तऽ खींचीके छनि हुनकर प्राण। कहलखिन सावित्री अपना पतिके सिर धऽ कऽ अपना गोदीमे धऽ कऽ सुतल छथिन, कोना कऽ कऽ हुनका पतिके खींचबनि। गेलखिन दुआरि पर जमराज, सावित्री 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 3 बेर कहलखिन। कहलखिन की कहै छी, हमरा आउ 1 गिलास पानि दिअ, कनिक हमरा भिक्षा दिअ। कहलखिन नहि, हम अपन पतिके नीचामे धऽ कऽ हम अपनेके भिक्षा नहि देब। कहलखिन अहाँ नहि भिक्षा देब तऽ हम अहाँके श्राप दऽ देब, अहाँके पति जाहि पतिके लऽ कऽ अथी भूलै छी ओ पतिके हम श्राप दऽ देब, अहाँ 1 मिनटके लाउ। कतबो कहलखिन नहि एलखिन सावित्री। फेर दोसर बेर एलखिन, नहि एलखिन। फेर तेसर बेर एलखिन, कहलखिन अहाँ नहि आयब तऽ एकटा विप्रके अहाँ अपना दुआरिसँ भगायब तऽ बहुत बड़का पाप भऽ जायत, सबटा हम श्राप दऽ देब तऽ सब जरि कऽ भस्म भऽ जायत, अहाँ बाहर आउ। आब तऽ सावित्री बड़ी विलेपचनमे रहि गेलखिन जे कोना कऽ पतिके नीचा धरू। हुनकर पति कहलखिन सतवान कोनो बात नहि छै, हमरा लिखल हेतै मरऽके तऽ कोनो दिक्कत नहि छै, अहाँ हमरा कनि एक क्षणके लेल नीचामे धरू, अहाँ जाउ हुनका भिक्षा दऽ कऽ आउ। गेलखिन हँ सावित्री हुनका भिक्षा लऽ कऽ देवला, पतिके एक क्षण लेलखिन, हुनकर प्राण खींच लेलखिन हँ जमराज, खींच कऽ लऽ कऽ जा रहल छथिन। राति छै, बहुत राति, बट सावित्रीके रातिमे आब ओ जा रहल छै, हुनका पतिके एलखिन हँ तऽ हुनकर पतिके प्राण नहि, पति ओहिठमन हुनकर पतिके लऽ कऽ जा रहल छथिन जमराज। ओ दौड़ऽ लगलखिन, सावित्री पाछा पाछा, जमराज जा रहल छथिन भैंस पर चढ़ि कऽ, सावित्री दौड़ऽ लगलखिन। एना कऽ घुमलखिन पाछा मुँहे, देखै छथिन सावित्री, सावित्री अहाँ कहाँ अबै छी? कहलखिन कि जे किछु नहि बजलखिन। कहलखिन जाउ, अहाँके जते राजपाट लेने अइ से सबटा लौटा देत, ए मस्त। फेर सावित्रीके मन नहि मानल, फेर सावित्री दौड़ऽ लगलखिन, दौड़ैत दौड़ैत गेलखिन, फेर पाछा तकलखिन जमराज, कहै छथिन सावित्री अहाँ कहाँ अबै छी? किछु नहि बजलखिन। कहलखिन जाउ, अहाँके सास ससुर जे आन्हर छथि से नीक भऽ जायत, हुनका सबके आँखि चलि जायत। फेर दौड़ैत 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 फेर जागलखिन, आब बुझलखिन जे स्वर्गके नजदीकमे छै। फेर एना कऽ तकलखिन, कहै छथिन सावित्री अहाँ कहाँ अबै छी? जाउ, अहाँके 108 पुत्र हैत, अहाँ सौभाग्यवती हो। फेर सावित्री किछु नहि बजलखिन, दौड़ऽ लगलखिन, फेर दौड़ैत दौड़ैत गेलखिन। भोर भऽ गेलै, 4 बाजि गेलै, 4 बजे बड़ मुहूर्त रहैया, 4 बजे जे मांग करब देवता से पूर्ति भऽ जायत, मन क्रम वचनसँ जे पूजा करब। तऽ 4 जहन बाजि गेल, सावित्री फेर दौड़ऽ लगलखिन, जमराज हुनकर पतिके लऽ जा रहल छनि, लऽ जा रहल छनि। एना कऽ फेर घुमलखिन पाछा मुँहे, कहै छथिन कि जे सावित्री अहाँ कहाँ जा रहल छी? तऽ कहै छी अहाँ रुकू, हमरा जे कहली 108 पुत्र हैत 108 पुत्र हमरा कतऽसँ हैत? सौभाग्यवतीके हमरा देलहुँ आशीर्वाद, अहाँ देखू हमरा 108 पुत्र कतऽसँ हैत? हमरा पतिके अहाँ लऽ जा रहल छी आ तखन अहाँ हमरा कहै छी 108 पुत्र हैत। जमराज एकदम अचंक रहि गेलखिन आ सौभाग्यवतीके हुनका आशीर्वाद देलखिन। कहै छथिन बाप रे बाप, चित्रकूट पर टलखिन, कहलखिन हिनकर सोहागके तऽ कोनो क्षतिए नहि छनि, हिनकर सौभाग्यके तऽ अहाँ जमराज भऽ कऽ सौभाग्यवतीके आशीर्वाद देलियनि, हुनका पतिके अहाँ लऽ जा रहल छियनि। 108 पुत्र हुनका हेतनि कतऽसँ? हुनका पतिके तऽ अहाँ लऽ जा रहल छियनि आ ओ सती छथिन, दोसर पति लऽ तऽ नहि जा सकै छथिन, ओ सती छथिन, हुनका पतिके अहाँ देबनि तखने ने हुनका 108 पुत्र हेतनि। आब तऽ जमराज जे रहथिन, सबेर भऽ रहल अइ, भोर भऽ रहल अइ, जमराज कहलखिन बाप रे, हमरा तऽ एकटा सती भऽ कऽ छका देलथि, आइ आशीर्वाद दै छी अहाँ सदा सोहागन रहू, अहाँ बट सावित्रीके व्रत केलहुँ हँ। आइ के दिन जे स्त्री स्त्रंगन मृतलोकमे जे ई व्रत करत, बट सावित्रीके व्रत करत, जे बरके बेन हौकत, बरमे जल देत, आम लऽ कऽ औंकरी, मूँगके औंकरी, चनाके औंकरी, साठिक नवेद, चना चूड़ा दही ईसब गौरीके पूजा कऽ कऽ जे जिनका पहिल विवाह भेल छनि से नव नव सब किछु पहिर कऽ पूजा करथिन आ हुनकर 7टा बेनसँ हौकथिन, गला मिलथिन ओहि बरके, हुनकर पतिके कहियो सौभाग्यके कोनो जे छनि से क्षति नहि पहुँचतनि, कोनो हुनका अल्प विधवा नहि हेथिन, हुनकर पति सदाए हुनकर सोहाग चमकैत रहतनि, हुनकर माँगमे लाली सिन्दूर चमकैत रहतनि। ओ सावित्रीके आशीर्वाद देलखिन कि हाँ अक्षय अहाँके सोहाग भऽ जाउ, अहाँके सोहागके कहियो किछु नहि कऽ सकै छी, तऽ अहाँ जमराजसँ अपना पतिके छीन लेलहुँ हँ, अपना सतीत्वसँ छीन लेलहुँ हँ। आइसँ ई बट सावित्रीके नामसँ ई व्रत रहि गेल, अहाँके नाम ई सावित्री आ सतवान हुनकर नाम छनि आ बड़के गाछ लग अहाँ पूजा केलहुँ हँ, बड़के गाछ लगसँ हिनकर पतिके प्राण निकाललहुँ हँ, ताहिसँ आइसँ हिनकर बट सावित्री नाम भऽ गेल। बट सावित्री हिनकर हिन्दी नाम अइ आ सब बरसाइत जे से अपना सबके मैथिलीमे कहैए बरसाइत, इने ओना नाम हिनकर छनि बट सावित्री। आइसँ ई बट सावित्री व्रत भऽ गेल, जे ई व्रत करथिन हुनका पतिके क्षति कहियो नहि होबऽवला छनि, कहियो किछु नहि होबऽवला छनि। सावित्री अपना पतिके लऽ कऽ एलखिन हँ, ओहि झोपड़ीमे देखै छथिन हुनकर पतिके जे शरीर छनि से पड़ल छनि, ओहिमे सावित्रीके प्राण अयलनि हँ। सावित्रीके पतिके आब ओ राम राम कहि कऽ उठि गेलखिन हँ। कहै छथिन सतवान जे हम तऽ बड्ड नींदमे सुतल छलहुँ हँ। सावित्री कहलखिन हँ अहाँ नींदमे तऽ बहुत सुतल छलहुँ हँ, लेकिन सतवानके पता रहनि जे हमर पति सब पत्नी जे छथि से सती छथि, हमरा जरूर लऽ एता अथी कऽ कऽ। आब ओहिठमन जे छथिन फेर बरके पूजा केलखिन हँ, ओहि दिनसँ बरसाइत नाम बट सावित्री नाम पड़ि गेल हिनकर। आब ओ अपन राज्यमे ओहिठमन रहबे करथिन तऽ हुनकर राज्यके लोकसभ अयलनि हँ, हुनका कहलखिन आब अपना राज्यमे चलू, धूम्रसेनके अपना राज्यमे चलू, अहाँके सबटा राज दऽ देलक। सावित्रीके जे सास ससुर रहथिन हुनकर आँखि भऽ गेलनि हँ, हुनका 108 पुत्रके वरदान देलखिन हँ जमराज। आ तखन जाकऽ सब अपन राज भोग करऽ लगलखिन हँ सावित्रीके साथ। एकटा पत्नी जे होइ छथिन से सती होइ छथिन आ ई व्रत तऽ सब गोटा करबे करू, ई व्रत बहुत बड़का व्रत छै। ई कहैत ई कथामे एतबे ई कथा छलए सतवान आओर सावित्रीके। जेहन सावित्रीके पहिले भेलनि ओहन किनको नहि होनि, जेहन पाछा भेलनि ओहन सबके होइन। बरके जे पात रहै छी जूड़ामे लगेने से खोटब, जे पहिले भेलनि ओहन किनको नहि, पाछा मुँहे फेकब, जे पाछा पाछा भेलनि से सबके ओहन आगा मुँहे खोटि कऽ आ फेक लेब 3 बेर, एहि हाथसँ बिचला आङ्गुरसँ सब खोटि कऽ फेकब, तखन ई कथा भऽ जायत। कथा भेलाके बादमे कनिया बरके विवाह हैत, तखन बरमे जल देब, बेनसँ हौंकब, गरा मिलब, सिन्दूर पिठार करब, तखन ई पूजा सम्पन्न हैत। सबके खोँइछ देब, गोर लागब, संग बैसब, तखन ई पूजा सम्पन्न हैत। ई कथामे इएह छलए। अपने सबके ई कथा नीक लागत सतवान आओर सावित्रीके तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै आ जरूर लाइक करबै आ कहबै जरूर, बिसरबै नहि। आ किछु गलती हैत भेल तऽ हम माफी मङ्गै छी। हमरा तऽ जे अबैए टूटल फूटल भाषामे, टूटल फूटल भाषामे से अपने सबके हम सुनबै छी। आब एहिमे अहाँ सबके नीक लगै तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै आ जरूर लाइक करबै आ कहबै जरूर, बिसरबै नहि। जय मिथिला, जय माताजी।